अहाँ रेगुलर बेसिस पर अगर अहाँ नियुक्ति करितियै तखन अहाँ कऽ सकै छलहुँ हेँ। लेकिन जखन अहाँके 27 सालमे अहाँके ई अकर्मण्यता अइ जे 27 सालमे अहाँ 3टा वैकेंसी निकालै छी, सेहो एखन ऑनगोइंग प्रोसेसमे चलि रहल अइ। एक तरफ नहि अहाँ लग इंफ्रास्ट्रक्चर अइ, नहि अहाँ लग कोनो अइ, डिग्री कॉलेजके घोषणा कऽ देलियै 1 जुलाइसँ अहाँ पढ़ाइ करेबाक बात कहि रहल छियै। आनन फाननमे अगर गेस्टो टीचरके अहाँ नियुक्ति करेबै तऽ 2 से 3 महीना लागि जाइ छै। लेकिन लेकिन ई कतऽ छै जे कोनो मंत्री 55 सालके उम्रमे जवान छथि आओर केओ गरीबक बच्चा 40 सालके उम्रमे बूढ़ भऽ जाय? ई कतऽ कतऽसँ जस्टिफाई ई चीजके करबै अहाँ? अहाँके रिटर्न एग्जाम जतेक टाइट लेबाके अहाँ लिअ, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। अहाँ 200 के 200 रिटर्न लिअ। अगर ओहिमे अगर हम काबिल नहि छी, ओहिमे अगर हम पास नहि करै छी तऽ ठीक छै, ई हमर कमी अइ। लेकिन ई अहाँ कोन हिसाबसँ, कोन आधार पर 21 सालमे बिहारके बच्चाके अहाँ नेट आओर पीएचडी करा रहल छियै? की स्थिति छै बच्चाके जे केओ गोटा पीएचडी कऽ रहल छै विश्वविद्यालयमे? अहाँ हमरा से पूछू जे कोन तरहे ओकर चप्पल जूता घिसऽ पड़ै छै, कोन हिसाबसँ ई विवेकानंद सिंह, दिनेश चंद्र राय, विमलेंदु शेखर झा, परमेंद्र कुमार वाजपेयी और कल्पना श्रीवास्तव कोन हिसाबसँ जे छै से ई सब ई तैयार केलनि हेँ मसौदा? 21 सालके उम्रमे बिहारमे कतऽ बच्चा तैयार भऽ रहल छै 21 साल के उम्र में? ठीक जाहिठ हुनका यूनिवर्सिटी 5 5 साल, 6 6 साल, 3 साल के डिग्री जकरा अहाँ 6 साल 7 साल में दै छियै, 6 साल में ग्रेजुएशन हमर भेलै, हमर 3 साल अगर बिहार सरकार खेलक है तकर जिम्मेदार के? तऽ जाहि जगह पर अहाँ 3 साल के डिग्री 3 साल में नहि दऽ रहल छियै, तैठाम अहाँ 21 साल के उम्र में ओकरा एलिजिबल बना रहल छियै बच्चा के असिस्टेंट प्रोफेसर के लेल। सर्व समाज के विद्यार्थी से, सब वर्ग के विद्यार्थी से आह्वान करै छी जे एकरा खुला जे छै से चैलेंज कयल जाय। जे सब रिट पिटीशन दऽ सकै छी अदालतमे एहि निर्णयके रोकबाक लेल, बिल्कुल जे छै से हमरा सबके आगाँ बढ़ि कऽ, कारण एहि दुआरे जे एक तऽ सरकारके अकर्मण्यता छै जे ओकरा बुते रोजगार सृजन नहि होइ छै कयल। 27 सालमे, 26.5 सालमे 3टा नियुक्ति आओर तकरा बाद खिलवाड़ जे छै से ककरो जिंदगीके संगे एना। अहाँ कोन आधार पर उम्रके, मैक्सिमम उम्रके 55 से घटा कऽ 45 कऽ देलियै? अगर से केलिए तऽ पछिला नियुक्तिके किया नहि? अहाँ नया मसौदा आनि रहल छी, अहाँके स्वागत कऽ रहल छी जे अहाँ 200 के एग्जाम लऽ कऽ आबि रहल छी, रिटर्न एग्जाम लऽ कऽ आबि रहल छी, स्वागत छै। अगर हम एलिजिबल छी तऽ हमर नियुक्ति हैत, हम एलिजिबल नहि हैब ओ हमर अकर्मणीयता हैत। लेकिन ई 21 वर्ष आओर 40 वर्ष केना कऽ सकै छियै? आखिर अहाँके ओ कोन कमेटी छल जे 45 से 55 से 45 केलहुँ? आओर फेर ओ कोन कमेटी छै? कि एहिमे कोनो कथित रूपसँ जे छै से अहाँ सबके बाहरी चीजके आयात करबाक अहाँ सबके षड्यंत्र अइ?